घर में एते काम पड़ल रहै छै, एकोटा के करे ले मन नहि लागै छै। हमरा नौकरानी जेना समझि के छोड़ि देने छै, तहिना करैत रहै छै। एको छिन घर में रहै छै कोइ से एकटा कामो कर देतै? कोनो टहल करे के मन नहि होइ छै एकरा आरके। सबटा आवारा सब भए भए गेल। आई के मम्मी। हैं? कहै चलि छी एली भंटा हौ? के तरकारी नहीं करत तो तू बात नहीं बुझे छी। रे, भंटा के जे रहतो से ने बनेबै। जे रहते से है ना, भंटा खा खा के भंटा सन के मुंह भऽ गेलो। एकोटा मनुख हमरा नहि कहै छै, जते छै ने घरमे एकोटा नहि कहै छै। तोरा आरके गाड़ी में धमी बेकार छै। छोड़, जे छौ बनबै छौ, खेबी तऽ खैया, नहि खेबी तऽ छोड़ दिए। ए। हाँ। नहीं खेबे तऽ नहीं खाइए कहाँ दिन। कहलियो कि ओते अथी छौ ने तऽ बाप के गनि डेली माछे मौस लाबतो। आब कथी के तरकारी नहीं भऽ सकी है? हाँ, खाली हाँ। भंटे सुझाई हम। भऽ सकै है ना। ए, भंटा खा खा के भंटा सन के मुंह भऽ की गेलो। बात है पोता रे? देखो ना, सब दिन भंटा के तरकारी बनबी है। भंटे के बनबे अब? हाँ, हमरा निमन लगी। माछ मौस लाबि दोत ना। अच्छा, दोसरो चीज हेतै? दोसरो चीज हेतै। बौआ। खाली फरमाइशे डालै छै, करनी धरनी हाँ। सारे बस। अरे पोता, बैठ। तो जे लेबे ने से हम तोरा देबो। हाँ, तोरा कोनो चीज के दिक्कत नहीं रहतो। साफ मन के बार फोन एली हो। हेलो, हाँ हाँ हाँ, ठीक है, आधा घंटा में। हाँ, ठीक छै, अबै छी। कथी करै छै? बैठल छी। हाँ, बहुत बढ़िया, अच्छा। के छल पापा? छलै दोसर आदमी कोइ। केहन मोबाइल छै देखियो। की देखी? मोबाइल बहुत बढ़िया छै ने। आयो, कैमरा वाला मोबाइल छै। हाँ। लोग क्वालिटी देख भाई बुझाय। एगो तोर चुई हाउ। अरे, एहिमे सब चीज है। आ गाना बजी है। आयो बाबा, छोड़ लो ना। हर पापा के तोरा। आ हमर बाबा के है कि तोरा? तो हमर पापा है ना। हमर बाबा है ना। आयो पापा, गाना बजे छै। एहिमे गाना है, वीडियो है, रिकॉर्ड है, फोटो खिंचाई है, सब चीज है एहिमे। एगो बात कहियो? की? हमरा किन दे ना मोबाइल एगो। बक, तू मोबाइल लगा की करबी? किन दे ना, हम चलाबे, फोटो सब घिचबै। नहीं नहीं, मोबाइल के तोरा नहीं कोनो काज छौ। किन दे ना। मोबाइल के हमरा सबके काज है, तोरा कोन काज हो मोबाइल? हमरो काज है, हम अपना सहेली सब से बतियाबै, फोटो तोटो घिचबै। किन दे ना। नहीं नहीं, तोरा नहीं मोबाइल के देबो, ला। तो ठीक है, ला बुढ़बा, हम बचपन करबो, जा। नहीं, हम किन देबो तोरा मोबाइल। चल बेटी। भागल कि ना ई नहीं छे तोर बेटी। तोरा मोबाइल हम किन देबो, लेकिन एहि बेर एसएलसी पास करबही तब। तो किन देबो कि ना? हाँ, किन देबो। किन देबो? हाँ, किन देबो। खा तो क्रिया, तो किन देबो एसएलसी पास भेला के बाद। क्रिया खा के कहै छियौ ने, एहि बेर एसएलसी पास करबही तऽ मोबाइल किन देबो। तब तक करबै, तब तक करबै हम एसएलसी पास। हम एसएलसी पास करबै तऽ हमरो किन देबो? हाँ रे, तू पास करबही ने तऽ तोरो किन हाँ देबो। पढ़ते लिखते एके आँय? हम तऽ एसएलसी पास करबी तब लेबै, आ तू तऽ अखन पाँचे ने पढ़ै छी। ए, तऽ मन लगा के पढ़बी ना, मोबाइल लागी। हाँ, तऽ 5 साल के बाद लिअ तू। 5 साल के बाद लिए। देखो छौ पापा केना कर छौ, मारे लगबै छड़ा के। अच्छा, केला केला मारबी? धिया पुता है ना, बच्चा है धिया-पुता ना। है। नहीं मारही। आ सुनो भूलबा, हम एसएलसी पास होबो तऽ तू हमरा किन दियो। किन देबो ने, कहलियौ ने, किन देबो। ना किरिया चला, तू जे बेसी अथी करबी ना तऽ थुतने तोड़ि देबो। हाँ, केना? हाँ, ठीक है। आ, ठीक है, राखै छी तऽ बादमे बात करै छी। ठीक। चलि एलियै? हाँ। भैया हो। हाँ, की कह ना। बाबू के कहलिए हम मोबाइल एगो किन दिअ। तऽ की कहलकै बाबू? बाबू कहलकै एसएलसी दऽ दे तऽ किन देबो। तऽ ठीक है, एस एल सी पास कर ना, तकर बाद ने। तऽ तहूँ किन देबो कि नहि? दुनू के मिल के किन दिया भैया। हाँ, किन देबो, लेकिन एस एल सी पास करबा तबे किनबो। हाँ, तऽ हम जाइ छियौ ट्यूशन पढ़ऽ की ताले। अच्छा, ठीक है, जो। ठीक है, ला। निमन जगह पढ़िया, मन लगा होतै। कऽ। आइयो हमारे घर में की साफे वैल्यू नहीं छै हमरा, से कहू तऽ? हाँ? तऽ की भेल अहाँके से? नहि, कहू तऽ, ओ की कहलकै, हमरा मोबाइल कीन देब। हाँ। की बेटी अखनी के अपेक्षा में अखनी मोबाइल बोके वाला छौ, से कहू तऽ हमरा? तू ने हम तोड़ि देबऽ, मोबाइल बुके वाला है। एस एल सी पास कर दे, मोबाइल हम कीन के देबै ओकरा। एसएलसी पास कर दे तऽ मोबाइल कीन के देबै? हाँ, तऽ कथी बजतै? एकटा बहिन है हमरा, दुलारू बहिन है, तऽ मोबाइल नहि हम कीन के हाँ। दिअ? हाँ, दुलारी बहिन छै ने तऽ कीन के दियौ। काल्हि भने बिगड़त ने तब मन ठंडा है। हाँ, अहीं जा कहै जे बिगड़ि जाइ है। बाप रे, हमर कोनो तऽ वैल्यूए नहि छै। मनुख में गिनती करै छियौ को? नहीं नहीं, अहाँके तऽ साफ वैल्यूए नहि कहाँ देन है। जा, नीके value बात नहि कहाँ। कहबऽ ने, बिगड़त तऽ हमरा के दी जेतै, हमरे के ना करतै कि तोरो करतौ? जा। बेसी लबर लबर नहि बाजऽ, एनते हम मूड खराब कऽ के छोड़ि दैए। कतौ से अबै छी तऽ चन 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 उड़ैत रहै। पास हो गेली हम, मोबाइल लाते पापा। किया? भैया, हम पास हो गेली, मोबाइल किन दे हमरा। पास भऽ गेली? हाँ। पास भऽ गेलियै। हाँ, आ बाबू कथी? जाइ छी हम मिठाई लबै लए। आ सुनू ना, हाँ। फर्स्ट डिवीजन से। First division. हाँ। अरे तोरी आ मोबाइल लाबा। कमाल कऽ गेलै। मोबाइल। मोबाइल तोरा कीन दै छौ तुरंत। हाँ त बुढ़वा पहिले से नहीं रखले चलो से। छोटका लेबी कि बड़का मोबाइल? हम से बड़का कह। लेबै, हम बड़का लेबै, बड़का लेबै। एना एना करैत रहै से। हाँ, स्क्रीन टच। स्क्रीन टच दिया कहि रहल है। और स्क्रीन टच कहे ओकरा। भैया लहते हन। हाँ। अब किन ना जो। अच्छा वो स्क्रीन टच मोबाइल एकरा किन दह बुझल। अच्छा हम किन दै छी। अच्छा ठीक है, तू जो बुझलिए। आ बाबू हाँ। हम जाइ छी अथी चौक पर हाँ। मिठाई लऽ कऽ अबै छी। हाँ। हमर बहिन पास के भऽ गेली। हाँ बैठ दे सबके मिठाई। ठीक है। कथी सब ओ बाबू कथी लिखल? मैसेंजर। मैसेंजर से फेर कथी बैठल छै? ई एल्बम। एल्बम में तो फोटो रही तो था है, वीडियो में वीडियो रही से था है। ई वाह फेसबुक। वएह सब रहि गेल कर। भाभी है हमरे मोबाइल में फेसबुक है। हाँ हाँ चलाउ ना, देलक बाप कीन के तऽ चलेबै ना, चलाउ। ये भाभी है, ये देखियो ना ये अथियो है। कथी? ये कथी है? रुकू ना, गेम है से हो। हाँ हाँ खेलू। एगो बात कहू भाभी? हाँ हाँ कहू ना। एहिमे तो फोटो वाला है, मैसेंजरो है, लेकिन फोन केना के जतिया? आब से तऽ अहीं बुझबै ना, हम थोड़ी बुझै छी, हम ओते पढ़ल थोड़ी छी। एहिमे कथी? एहिमे एक बार ट्राई करै छियै। ये रिंग जाई घंटी। हाँ हाँ जाइए तो बतियो, जाइए रिंग तो। केकरा में हमरो जाइए? वएह काम बचि गेल। हट छोड़ू। हेलो हेलो हेलो। ये भाभी। हाँ। ये छाड़ा बजी कोनो कोन धुन। राखू फोन। छाड़ा बाजे। तऽ ककरो से बतियाबऽ लागै छै। हम बतियेले ना, हेलो खाली के। हाँ नहीं लगा फेर फोन। नहीं लगाबे। फेर फोन होले। हेलो हेलो। के बोलै छी? अहाँ के बजै छी? अहीं फोन केलियै? हाँ हम ही फोन केलियै। कतऽ फोन केलियै? कतौ फोन केली से छोड़ू ना, अहाँ कते सुंदर से बजै छियै। अहाँ हमरा देखै छी से? देखी नहीं छी, बोलिए से महसूस करै छी। बोली से हम कहाँ महसूस करै छी? ए हाँ हाँ हम छी बड़ सुंदर। एस एल सी पास केलियै ना तऽ आओर सुंदर छियै। सुनू ना, अहाँ बोली से महसूस करै छी ना? ककरा? आ एगो बात कहू। कथी? अहाँके कोन गाँव में घर है? हमर से कैला? नहीं नहीं कहू ना, हम कहि देब। कहू तऽ। अहाँके पहिने कहू ना। हटलेटवा। हाँ हम इहे कहे लागे छलियै, हथिलेटवा के छी ने अहाँ? हो बा, ई छौड़ा तऽ सब जानी हमरा बारे में। हाँ यो अहाँ केना जानै छियै? आ अहाँ एस एल सी ओ पास केलियै कि ना? से तऽ हम कहि दिलियै पहिले। हाँ से तऽ हम कहि दिलियै, लेकिन पहिले नहीं नहीं, पहले से पहले हम छली बुझी। पहले से पहले? हाँ। ओ आ यहाँ के घर कतऽ है? हमर घर छोड़ू ना, कतौ है से बात छोड़ू, हम एगो बात कहै छी। कथी? हमरा जोरे फ्रेंडशिप बनाए। फ्रेंडशिप? फेसबुक पर। कतऽ? हेलो। कतऽ? हेलो। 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 हाँ सुनै छी हम। फेसबुक पर, फेसबुक पर। फेसबुक पर? हाँ। एक मिनट रुकू की सोच विचार के कहै छियै। जल्दी कहू। ठीक है। कथी करिए? भैया सबसे चुरा के बात करू कनी कनी। हाँ ये हाँ बनब। आय? हाँ बनब। कथी करे पड़ते त? आ कुछो न करे पड़ते। अहाँ के नाम है ना? हाँ। कथी नाम है? बकलेंडा छोरा के नामो नहीं था। आई महसूस करियो त। कथी होय लीलबती? बकलेंडा कोई लीलबती आरो बुधनी। हेलो। नहीं आरो सुगनी। हंसी लगी यहाँ के बात पर। हमरा अहाँ जे हंसै छी तऽ बड़ सुंदर लगै छी। पूजा। पूजा? हाँ। हां तो सुनू अहाँ असगरुआ कह के हाँ। फेसबुक पर सर्च करू, हम अहाँ से मिल जाए। कथी काका? असगरुआ। असगरुआ? हाँ अभी करू, अभी। अहाँ के नाम है असगरुआ? हाँ हाँ करू ना अभी फटाफट, हम लाइने में छी। माय बाप नहीं है? ए है माय बाप सब उसरन भ गेल है। जल्दी करू जल्दी, अभी लाइने में छी। कखनी एते नहीं एते क्या नहीं गेलिए बरखुसरा कत्ता जाइ छै नहीं जाइ छै। हमरा तऽ आगे में थरपटी जहिया से मोबाइल लाबलकै एक क्षण हाथ से नहीं हटै छै आ 24 घंटा गप करैत रहै छै। कत्ता गप करै छै नहीं करै छै। कथी ला ओते भय भय छी अहाँ? चलि एलियै? हाँ चलि एली। हमरा तऽ एहन बात मनैये ने अहाँ कहै लए, बिगाड़ि ने दियौ। बढ़िया हाथ काल्हि भने बियाह नहीं करत तऽ। ए तऽ कथी बिगाड़ि देलियै हम? कथी बिगाड़ि देलियै? देलियै ने ओकरा मोबाइल कीन के, भरि दिन गप करैत रहैया। तऽ मोबाइल कीन के लिए तऽ गप करै तऽ कथी भऽ गेलै? कथी भऽ गेलै? हाँ। ठीके है, कोनो बात नहीं, बहन के बियाह काल्हि भने नहीं हाथ तऽ बढ़िया हाथ नाक कटात तऽ हमरा की? बहन के बियाह नहीं होय कहा नाक कटा जाए, अहीं जकाँ है। हम ही बुढ़बा बन जाइ छी, कहै छी नीक गप तऽ ना। ए तू ही हमरा नीक गप कहै छ, बेसी चीज सिखबै छ तू हमरा? हैं? ठीक हम कहबे करबै कि आब की करबै। हौ तोरा खानदान में को देखने हो मोबाइल? हमार खानदान में? हाँ। हमार खानदान है रीति रिवाज है तो भाइये ने गेलो। कथी? नहीं कुछो, कथी कहब? हाँ तो पटर पटर नहीं बाजू, जे अहाँके काम है से अपना काम में सब। हमरा अपने ने कोनो असर पड़तै, है जा पड़त ना, ठीक है जे अहाँके बहिन जी। हैं? बेसी फटर फटर नहीं बाजू, बुझलियै? मुँह खराब करैत रही हमरा 24 घंटा। एकरो कहै छै तऽ हमर गप पर विश्वास नहीं करै छै, बाबुओ कहै छै ओहो नहीं करै छै। क्या ने गेलियै एकरा आरके मनमे की छै, छोड़ जे मन होइ छै से करू। जाइ छी। तोरी के कते देर से यही गाछी में है, ठंडा में खार करबै ने, 3-4 बेरी पेशाबो लागि गेल ठंडा से। अभी तक न अली, हम देखनहु न छी केहन है न है। आई छी पूजा यहाँ असगरुआ छियै? हाँ। हे हम पूजा छियै। हाँ ये बैग लऽ के चलि एलियै। सब सामान ले लियै? हाँ। आ कहने छलियै पैसा तैसा सबसे? ओहो देलियै। ई? हाँ हम अपना भाभी के तऽ चुटकी में अथी कऽ देलियै। मोबाइल में जे फोटो छली पठेने ओहिमे तऽ बड़ सुंदर लगैत रहली। अखन नहि छियै? ना अखनो छी। टेंशन से कनी दुबला पतला गेलियै। सब सामान ले लेलियै? हाँ सब सामान है। अथी सब ले लियै? कथी? अपना माय के गहना सब ल लेलियै? माय गहना में के ल लेलियै? सुनू ना कुछो ले लियै, 3-4 महीना तो बैठ के खबी तेते सामान तो ले लियै ना। वैसे ज्यादे है। ज्यादे है? हाँ। चना करू चलू। अच्छा चलू ना। यही सब तोरा करनी से होया बोल। नहीं हमरा करनी से होया। त केकरा करनी से होया? मोबाइल कीन के अथी खरीद के तोरा जरूरी है। हम तो कहलिए जे पढ़ा लिखा में तेज है तब मोबाइल देलिए। मोबाइल से तेज भए पढ़ी में बेसी तू बुझै छ। मोबाइल दे तो तेज भए कान पढ़ी में। तो नहीं रहली मोबाइल किन का, हम ही देलिए। हम देलिए मोबाइल किन हैं? तहु त मिठाई बांटली, हम की जाने बड़ नीक लागैया नौकरी करेला, बड़ नीक लागैया। जहिया कहै छली त आदमी के त कोनो वैल्यू नहीं छै, हम त खराब छियै, हम कोन खानदान से छियै, हमर खानदान कुछ देखने छै बाप जी। कहियो कहियो बुढ़बा के कहियो। कथी कहबै हम बुढ़बा के? कथी कहबै बुढ़बा के? तो नहीं बुढ़बा के कहै छी बुढ़बा। हम कथी देखली? अखनी एक दूसर में लड़े ले बड़ नीक लागैया। तू छोड़ा ना, भाई गेले भाई गेले, दहेजो त बचलो नहीं। हां पता है बचे नाम बुरा दहेजो बचै छै। कथी कथी दिया पर तो मोटरसाइकिल सोना ढौआ। बड़ नीक लागैया करले, बड़ नीक। बुझले ना हमरा नाक कटि गेल आ तू कहै छै बलुआ। बाबा नाक कटि गेल त सुइया डोरा लाबै छियो सी देबो। हां हां सी न दई। कटबे तो इज्जत बचि जेतौ। देखबो तोहू कहलो तोरा मोबाइल किन दो, चुपचाप हमरो किन दा। मोबाइल मरबो कन पता हम ध्यान कहलियो ह हमरा मोबाइल किन दा, हमहू एसएलसी पास करबै आ तू दीदीया के किन देल होगा। की लेबै मोबाइल तो उड़िया बुझली ना कहीं नहीं उड़ार भी गई। हां बेटी के मोबाइल आ बेटा के जे बाइक दै छै ने त दुनू से हाथ धोअ पड़ै। जोर से बाजे न सुन गौवा समाज सुन लेतै। लंका में डंका पीट ना। हां हां हम ही पीटै छी। चुप अखनी तक हम सुन से तंका पीटै कहै चुप त रहल मन दे फटी पकड़ा फेंक दी छोड़ दे। डंका के अखनी बात बुझना रहितियै ना त नहीं भागे। अहाँ कत गेल छलियै? अहाँ कत गेल छलियै? गेल त अग्नि से भागल होतै ना। 24 घंटा हम अग्नि से कत गेल छलियै? कामो धंधा कर दे या तब अथी कर। रे घर के झंझट छोड़ ना, पहले ताक ना कत गेलो। हम जाइ छौ चल चल खोज।